सलाम, नमस्ते। कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ जाइ छी। कार्यक्रम के नाम रोचक एंड घोचक। कार्यक्रम के हाँ, कार्यक्रम शुरुआत केनाइ से पहिने एकेटा बात कहऽ पड़े, नहि कहबै तऽ अहाँ सब कहीं पिता सकै छी। जो नहि पिताएल एकेटा बात कहऽ पड़े ने जे ककरो जरे मेल खाय या ककरो जगह बुझा हमरे कहैया तऽ माइंडे नहि करबै, आ माइंड करबै तऽ सीधा एक कार्यक्रम के नाम है रोचक घोचक। जी घोचक छै, रोचक गप सबके सीधा घोचि दै छी कि ताहि पर गलती सलती नहि करब से कहि देलियै। एकटा बात दर्शकबिन, अखुनता सीजन किछु माहौल चेंज छै, यानी राजनीतिके बाते छोड़ल जाय, राजनीतिमे जे जेना छै से हेबे करै, यानी दोसरो चीजके बहुत बड़का माहौल छै विवाह शादीके। जी विवाह शादीके एते माहौल हो कि बाते छोड़ल जाय। अपने सब एकटा बात देखैत हेबै नहि, जइए नहि तइए एकेटा बात होइत हेतै। जो एकटा बात दर्शक भी हमसब सर्च करी तऽ कनि लड़का दिसन चली तऽ लड़का चारि कैटेगोरियाके होइ, चारि कैटेगोरीके लड़का भेटल। एकटा अहाँके भेटत जागीरवला, दोसर विदेशवला, तेसर पढ़िते रहै, आ चौथा तऽ बुझो गाँव घरमे रहै बैठल। से हमसब लड़काके पूछे पूछेके स्टाइल अजब अजबके देखियौ। जकरा जागीर है तकरा तऽ बाते छोड़ि दहो, ओकरा कोनो भारी बात नहि। जकर जागीर है तऽ भऽ गेलै, चाहे जागीर भऽ गेलै तऽ बेसी ओकरा पूछ बात है, जागीर है लड़का ठीक भऽ गेलै कि हमसब गाँव घरमे जाकऽ ओकरा जाकऽ विवाह होइ छै। मगर जागीरोवला कहूँ टिक मारि रहल तऽ ओहिके टेंशन नहि है, मगर जागीर होइके चाही। जी अपना सबके बाप रे जागीर होइ तऽ मात्र की ने की भऽ गेलै ग, आ जागीरवला कतबो ट्रक मारो एहिसँ मतलब नहि है। दोसर कैटेगरी देखियौ तऽ विदेशवला लड़का, विदेशवला लड़काके दूगो चीज पूछत, ओकरा एक जाकऽ पूछत केना, ओकरा बेसी बात पूछे नहि सकै छी, ओकरा एकटा बात पूछत, हे कहू फिनिश आयल छियै कि छुट्टी? आब ओ लड़का कहत फिनिशमे तऽ कहतै कोन देश छै, आ कहत छुट्टीमे तऽ 5-6 महीनाके छुट्टीमे आयल रहल। ओकरा 5-6 महीनाके छुट्टीमे आयल छै। एकटा बात हमरा दिमागमे घुसल चल रहै, अहाँ 5-6 महीनाके छुट्टीमे आयल छियै तऽ 1 महीना ला मात्र के ला बियाह करै छियै, फिर 3 वर्ष विदेशमे, फिर ई बात अपने सब बुझि सकै छियै। तेसर लड़का पढ़ैवला बात कहत कि हम लोक सेवाके तैयारी करै छियै, ई करबै ओ करबै कहि कऽ तैयारी करै छियै जागीर खायवला। आ चौथा गाँव हमरा सबके जब लड़का पसन्द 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 भऽ जाय, नहि लड़का लड़की पसन्द भऽ जाय तऽ हमसब अड़ोसिया पड़ोसियाके पूछैत रहै छी, ओकरा अड़ोसिया पड़ोसिया ओकरा गाँवके जे ओहि लड़काके हमसब पूछैमे कहीं लड़काके आफत आदमी जे पूछि देलियै तऽ ट्रक मारैवला रोड पर ओंघरायवला सेहो रहत तऽ कहत बड्ड नीक लड़का है। देखियौ एहिमे सर्च करियौ कहीं अहाँके ओकर कनि विपरीत या ओकर कहीं गाँव घरके झगड़ा भेल तऽ दुश्मन जरे कनि दुश्मनी भेल तकरा जरे पूछि लियौ, कतबो नीक लड़का रहै, कतबो नीक लड़का रहै तऽ ओहि लड़का दिया कथी कहत, किछो नहि कहो, मात्र कहि दो 12 बजे रातिमे ओकरा मिर्गी अबै है आ सुता जाइ है, ई बात कहो तऽ कहू लड़काके बियाह नहि हुअ सकैए। हमसब कहै छै भाँड़ि देलकै ने, अपना गाँव घरके भाषामे कहै छै भाँड़ि देलकै यऽ, फल्लाँके बियाह भाँड़ि देलकै। पूछैके आब ओकरा कैटेगोरिया ककरा पूछि रहल है, एकटा बेचारा अहाँ कऽ लेबै। विवाहोमे दलाली होइत रहै ने, जे अगुआ रहै तऽ चाहैत रहै कतहु झूठ सूठ बाजि कऽ कऽ दी, मगर पछाड़ी ओकर भविष्य खराब हो सके, ताहि दुआरे हमसब सर्च करै छी तऽ ककरा पूछै छियै, केहन आदमीके पूछै छियै, कते की है नहि है तेना के पूछल जाइ, नहि तऽ पूछूमे आदमी गलती हो सकैए, किएकि जे ओकर आफन्त आदमी है कहियो झूठ बाजिए नहि सकैए। ई बात एकदम सत्य यथार्थ है। ताहि दुआरे अपने सब लड़का लड़की देखल जाइ छै तऽ कनि होश पूरा कऽ अपने सब देखी कि हमर आदमी केहन छै तऽ केहन जर करि रहल छै, ई बहुत बड़का चीज छै। जी दर्शक बनी ने एनाहिते होइत रहै गाँव घरमे, आओर जते विवाह शादी होइ तऽ पूछे पाछि कऽ होइ ने, से बात कहि देलियौ गा। आराम से देख रहल छौ भऽ रहल है तऽ कनि ई बात सुनिते मात्र कनि सचेत होए कहलियै, नहि तऽ कते सोचने रहब केहन लड़का पछाड़ी कहब केहन भऽ गेलै, आ तब जाकऽ बेटी कहत केला एहन जरा केना देलहो, तऽ कहत हम चीर कऽ देखलियै गा, खीरा होइ छै चीर कऽ देखलियै केहने केहन। अपने ही सब कनि दोसर स्टाइल से करी कि कनि पूछी पड़तै, मगर एना के पूछी कि कम से कम सत्य यथार्थ बात अपने सब आबे। दसबिन आप हल्का यानी राजनीति कहलिएगा, राजनीति के माहौल चेंज छै। 2 नंबर प्रदेश के बात करब तऽ एकरो सबके बैठक भेलै कि नेता सबके एकटा घर घरमे जे होइ छै ओहि घरमे बैठक भेलै, जम्मे नेता जितलाहा सबके एकठाम भेलै, ओ सब बैठक चलि रहल। ओकरा सबके एकटा जे आन्दोलन दल कही, ओना मधेशी दल सब आन्दोलन कऽ के जे आयल छै हुनका सबके एक रत्ती गलती देखे तऽ सोझे आन्दोलन कर दे। शहीदके ओहिमे संसदमे शहीदके फोटो नहि देखलकै तऽ सीधा उठि गेल। ओकरा सबके एखनो बर्दाश्त नहि होइ खून कि एक रत्ती मिस्टेक कर कि सीधा टायर टायर जारि देतै। एहन आवेशमे अपनेसँ छोट मोट गलती कऽ कऽ नहि देखेबै, नहि तऽ ईसब पूरा आवेगमे छै। एखनो पूरा मधेश लए जीत दिए सके ईसब मिलाके तकरा सबके मुख्यमंत्री बनैके निश्चित छै। ताहि दुआरे सम्पूर्ण मधेशी नेता सबके पूरा ध्यान छै कि हमसब कनको गलती केलियै तऽ दोसर बाजी मुख्यमंत्री होने अवस्था न औला नहि आबि सकैए। एहि दुआरे ईसब एकदम सचेत छै कि कनको गलती देखे तऽ सीधा उठि जाइ है एखनके मधेशी नेता सब। से कहि देलियै गे नहि देखैत हेबै ई बात घटना घटलै यऽ, या भाषा पर हुए या जे पर हुए, मगर अपनो छोड़ दे ने। दोसर बात की छै, देखियौ 2 नंबर प्रदेश के बात करब एक ठाम में। देखो 2 नंबर प्रदेश के बात की है तऽ अइया अइया देखो अइया राजधानी बना देलकै तऽ बीरगंज में बंद कऽ दे। बीरगंज वाला कहे हमरा और के राजधानी होय के चाहिए, से कहि रहल है। विचार करहो, आ बीरगंज में आंदोलन भऽ रहल कि राजधानी अइया होय के चाहिए। अपना सब में तऽ मिलाने नहि हो तऽ दोसर जरे की लिअ सकबो। अपना आप में मिलान होनाइ सबसे बड़का बात छै। नहि मिलान हेबो तऽ एनाहिते झगड़ा होइते रहि जेतौ, कहियो किछु नहि हेतै। ई बात कहलियै दर्शक बिन। एतने बात बेते बेते कमेटाके ब्रेक लिअ पड़तै। ब्रेक के बाद फेर आबि रहल छी ने। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात दर्शक मित्र अपने सबके एकटा बात कह चाहै छी कि अखनो अपना सब एकटा बात सेहो देखैत हेबै कि कहियो काल एकटा व्यक्ति एहन भऽ जाइत रहै कि ओकरा विश्वास केनाइ मुश्किल होइत रहै ने। दुनियामे देखैत हेबै ओकरा किछु पैसा देला बहुत बड़का मुश्किल होइत रहै, किएकि ठक ठका दलाल एहन स्टाइलके आदमी भऽ गेल रहतै, ओकरा देखतो मात्र बुझाइत कि हमरा नहि आबै। एहनो आदमी अपना आरके समाजमे रहै जो आ ओहने आदमी अर्जेंटी करैत रहत, अर्जेंटके नाम सुनिते मात्र बुझाइत रहै ठके ठके रहै। इने केला कि एते आदमी ठका गेल है, ताहि दुआरे ई घटना सब होइत रहै ने अपना समाजमे। ताहि दुआरे एहि झलकमे देखियौ ने की सब भऽ रहल छै, से सब देखियौ ने एहि झलकमे। बिहारी काका, बिहारी काका, तुमो नहीं करे जना कान में ठेकरी देले है। कथी भेलो के छी रो? आय हो हमर गाछी से लेने रह से पैसा देल ह। गाछी? कोन गाछी रो? हमर गाछी नहीं, हमर बाप के गाछी लेना छा ने। तोहर बाप के गाछी? के हो तोहर बाप? केकर बेटा छी रो? बाप के बेटा छी आरो केकर? गाछी जहिया कटाइत रह, जे पानि लगाबे जाय चिन्ह, आइ नहीं चिन्ह छ। ए रे रामचंद्रा के बेटा छी रो। आप चिन्ह ह, पानि के नाम तो लेते मात्र चिन्ह गेल ह। ना ना ठीक है ठीक है, बहुत निमन बात। बाप पैसा दिया हमरा जिम्मा कह के गेल है। नहीं तो तोरे जिम्मेवारी हो तो दऽ देबो ने, की भऽ गेलै? काल्हि कहला ना तो काल्हि नहीं मिलता ना, अब परसों नहीं होता है, ओना परसों होता तो बात तू बुझ लिया, अगर बुझ लिया बात। अच्छा खतबे चाहे दिल बगना चौड़ा धमकी दे, काल्हि से परसों नहीं होबाक चाही। बुढ़वा कहीं के ढौआ लेने छो सोना नहीं, गाछी लेने छो सोना नहीं, बुढ़वा कहीं के काल्हि से परसों नहीं होबाक चाही। दऽ देबो ने ढौआ। बिहारी पहुँचिए। भौजी, हाँ भौजी गोरहा पाथै छियै? हाँ ए बौआ, 2 महीना जे भऽ गेलै बकरी लेला, तऽ धोआ कहिया देबै? की कहू भौजी, हमरा अपने बड़ पहाड़ बुझाइया। हम तऽ चाहै छली कहिया अहाँके ढौआ दऽ दी। आँय हम ओहि बकरिए तरे रहि गेली बुझियौ। अहाँके बकरी जे किनली तऽ अहाँके मालूम है हमर सब बकरी काठमांडुए बिकाइ है। ट्रक पर जे धऽ कऽ लऽ गेली आ बाट में 20 टा बकरी सहित ट्रक उनटि गेलै। आ आ ट्रक जे उनटल भौजी की कहू सब बकरी मरि गेलै। हमरो बकरी मरि गेलियो। की कहू भौजी, ट्रक में से जे बकरी निकालली, अहाँके बकरी तऽ नहि मरल रहए, मगर अहाँ बकरी के अगिला टांग टूटि गेलै भौजी, अगिला टांग। तऽ की कहू भौजी, 2500 में तऽ अहाँके बकरी किनली, बकरी में बैंडेज उंडेज करबैत करबैत 5500 रुपया लागि गेलै आ काठमांडू लऽ गेलै तऽ 4500 में बिकेलै। तैयो बुझियौ भौजी, हम अहाँके पैसा नहि राखब। 45 में बिकेलै, घटल, हम अहाँके पैसा नहि राखब, अहाँके पैसा हम देब भौजी, अहाँ चिंता नहि करू। तऽ कहिया देबै? देब भौजी अहाँके पैसा, अहाँके नहि बुरत, हम पैसा अहाँके देब। एना करू, अहाँ 1 घंटा में हमरा घरे आउ, हम पैसा अहाँके दऽ देब। हे, जल्दी से ढो दऽ दिअ, हमर घरवाला विदेश से फोन करी कि बिहारी ढोआ देलको कि नहीं देलको। हे हेतै भौजी, हेतै। हे 1 घंटा में आउ, हम दऽ देब। अच्छा, अभी पाँच के आब घरे। हाँ, मगर अहाँके बकरी नहीं मरल भौजी, हम बकरी के बैंडेज करवा के बेचली, बकरी नहीं मरल। अहाँ घरे रहब, हम आबि घरे पाँच के। हेतै भौजी, हेतै। है मगर 1 घंटा में आउ भौजी। है होतै, हम होतै। पैसा घरे दै छी। होतै। हाँ, हेतै। काकी। हाँ। काले बिहारी कहाँ बा? बिहारी? हाँ। उ छोरा भिनसरे गेले या से कहाँ आले खाहुला कैला? बिहारी से कोनो काम होते? कोई देखथिन ना, ओए बजे से बकरी के व्यापारी केने रहे बिहारी। हाँ। तऽ हमर बकरी लगेले, अब पैसा कहाँ देलकै या? तू टेंशन नहीं ला कनिया, उधारी लेने हो ने। हाँ। तू देबे करतो की। आयल है ई? केला आयल है? हैं? केला आयल है ई? कैला आयल है? वो बकरी के व्यापार केने छली ने। हाँ। से उहे पैसा ले वाला आयल है। बिहारिया? हाँ। लैला एबे करत को दैला त कोई न होते ने। ए कनिया, टेंशन नहीं रह लिया, से पैसा दे दे तो से टेंशन लेबे न कर, थोड़ा पैसा दे देते नहीं है, टेंशन लेते की। अहाँ चुपचानी रहू, बुझली ने? बेसी पटर पटर नहीं बोलू। हे कनिया, अहाँ के ढौआ लेने है ना हमर बेटा? हाँ। तो ढौआ देबे कर। देबे करत कि टेंशन मतलब टेंशन नहीं लो से बात करे। अहाँ चुपचानी रहू। नहीं दिया से आशा केला दै छी, हम बात नहीं साफ बुझै छी तो। ये चुपचानी रहब अहाँ। सुनू कनिया, वो अभी है ना तो ओकरा हम कहै छियै। कहले काकी, बिहार जे हती ना तऽ पैसा मांग के रखने रहथिन। अच्छा अच्छा, ठीक है कनिया। आ नहीं रखने रहते तो दऽ दिहे। तऽ हम जाइ छी, काकी कहि देबै। अच्छा होते कनिया, अहाँ चलि जाउ। आइए अहाँ, पटर पटर किया बजैत पटर रहै छी? पटर बजतौ कैला ने? एकटा बात कहत तू। घर के ए, सब धंधा एने एकटा बात कहै छियौ। हाँ। उ छौड़ा के पैसा कते के लेने देबे नहीं करके तो विश्वास केला देने छी जे पैसा देते? हमर बेटा कुछो के व्यापार करी है, आइ नहीं देते तऽ बिहान देबे व्यापार के करतै नाम ने। तू हमरा क्या लड़ै छै व्यापारी के कहत? ओ छोड़ा कोनो कोनो बिजनेस नहीं केलको, ओइ छोड़ा तऽ बौ रहे, बौआ छोड़ा के नहीं रहले, भागि गेल। आ छोड़ा बिजनेस करे माथा पर देखलियो, अच्छा केलको, घटा लगल को। हाँ। उ बकरी के व्यापारी केलको उहे। ओ अब गेलो ठेकेदारी काट के ठेकेदारी केलको, ये पकड़ो कोनो कतुका कुछ केलको गा भरि दिन छै जात। ओ असगरे कथी करतै? ओ छोड़ा के नाम ले हमरा छोड़ा कोनो के चीज नाम। के साथ देले छी ओकरा, बाजा बाजी में पटर पटर बजित रहतो, सब धंधा से उन्हें पड़ले। ए ए ए ए एनी एनी सुन। कथी भेलै? एनी देख। कथी कहै छी? ओइ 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 देखै छियै ओइ बुढ़बा के दशा गेदैया मांगऽ वाला आयल है। हाँ, उ छौड़ा जे नहीं सुधरतो त एने हाँ। मांग मांग के ओकरा खा पड़तै। दस एने हालत रहतै छोड़ा के त छोड़ा के सुधर जाला। गे माय गे माय, केहन बाप छी अहाँ ये? हेला ओना हालत रहतै, नहीं जे पैसा दे। दैया भीख मंगो के अपने बेटा जैसन होती कोई। गे दैया, एहन मर्दाबा हम नहीं छली। हाँ, होबे देने करतै, ये। होबे करतै बात। ये ना ये दैया, कोई मांगा वाला अभी है तो कोई हमरे बेटा जैसन है। लू आशीर्वाद दियो, हमर बेटा फले फूले के। अच्छा लू, चल जाओ। कथी कहू, ओकरा तो बुद्धिए ना है, कुछो कह दे। भाइ, भाइ गई। हाँ। भन्सा भेलौ खाना ला त। हाँ, भऽ गेलौ। हाथ गोर धो के बैठ, अबै छियौ। ले ले ले। आइ रो, उ प्रेरिया वाली आयल छलै ग। हाँ। तोर पैसा लेने छी, दऽ करा दै छी। पैसा दऽ देबै ने। तू आयल छलै ग? आयल छलै तऽ चलि गेलै ने। तऽ ओकर पैसा दऽ करा दै छी। दऽ देबै ने। रे, तू बिजनेस कोन करै छी रो? तोर बिजनेस कोन, बाते ने बुझै। कोनो बिजनेस करै छियै तऽ ढौआ हम तिरै छी ने तू तिरै छी? एकटा आदमी देना बैंक इतना आदमी एते कते रह जाते जाते रह सबके हम सिरबै ने, सबके हम देबै। हैं और जे बिजनेस आमदनी सब बिजनेस करे सकेला। कोन बिजनेस में तोरा साथ दै छ? रे तोहर बिजनेस जते हो ने माथा पालन तू ही खोल ले। ए बिजनेस में समय तो बात छोड़, बहु रही तो घरे, बहुत रही तो घरी ने। ए, हमर शौक रहे, शौक पूरा भेलै। बियाह करे के शौक रहे, लड़का बने के शौक रहे, हमरा सोमवार करे के शौक रहे, शौक भ गेलै। बहु अपना घर, हम अपना घर। शौके द्वारा केला। शौके पूरा भ गेलै, भ बड़ गेलै। करे छे। अरे तोरा कोना बिजनेस कहाँ समरे हो? नहीं नहीं, कोन बिजनेस तू हमरा साथ देला से समर्थ? बकरी के बिजनेस केने रही, बकरी ए, के माल बकरी बिजनेस तू साथ देला? नहीं नहीं, नहीं खेबा तो बकरी मरते कि नहीं? हाँ, हम केला तोरा बिजनेस में साथ दी। अरे तो मुर्गा के मुर्गा बाजी में कथी भऽ गेलो? ए मुर्गा बाजी में कथी भऽ गेलै? तू कंठी लगा मुर्गा के छुबे नहीं करबा, पकड़बे नहीं करबा, खिएबे नहीं करबा, तो मुर्गा मरते कि नहीं मरते? हम कंठी पकड़ के जियो ओकरा मुर्गा के पकड़े ले, हैं? ऊ बा, ऊ बा, मुर्गा वाला बात छोड़, बुझालियो मुर्गा वाला हम नहीं छुलियो तब ना भऽ गेलो। हमरा हमरा तोरा बिजनेस पढ़ू के नहीं, कोन बिजनेस? अरे खैनी के बिजनेस है के नहीं? खैनी के से से तमे के उनको घटे लागल कहै छलिए। खैनी के बिजनेस नहीं, नहीं नहीं, खैनी जे हम तोरा दिन में जे पूरे पसार के जे सुखै ला देलिए, रात में समटते गे। माना रात में हम नहीं एलिए, रात में तोरा खैनी समटक चाही नहीं, आ जखन तक तू खैनी नहीं समटल तू घुस गेले। तोरा बिजनेस में हमरा हाथ न दे के नहीं, नहीं, खैनी में कुछ रहिए नहीं गेलै ने। उ बात छोड़ ना नहीं, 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 तू कोन बिजनेस वाला साथ देने? बात छोड़ ना तू। एकोटा बिजनेस वाला साथ देने रहते ने त ई हालत नहीं रहते। हमहू कोनो बड़का बिजनेस करैत रहती। तोरा हम बिजनेस में केला साथ। आइए अहाँ दुनू कैला एना करैत रहै दुनू के छियै? बात छोड़ ना, बदमाश जकाँ। ओकरा कही ना कोन बिजनेस में हमरा उ साथ देने हो? हम एकरा बिजनेस साथ दिए के कोन कोन बिजनेस में हमरा साथ देने हो? हम ककरो बिजनेस में साथ दिए के से बात नहीं। घुसा कोनी एकरा सब के एकटा तऽ कोन कथी बिजनेस वाला कथी साथ करी देलको? से नहीं जाए। एकटा बात हम हमरा पैसा वाला बिजनेस कह तो हम एकरा कोई साथ ए, दिए। नहीं नहीं, आइ घाटा लागि गेलै तऽ बोलू घाटा लागि गेलै। सहिए तऽ कहै छौड़ा अहाँ कथी में साथ देली हमर देख बच्चा तू के? बेसी एकरा पिंच करने चलिया तू हम कही ना। अहाँ बेसी बोलबे नहि करू बुझली कि नहि? तोरा- घर बर्बाद अहीं से भेल। तोरा कारण से बना भेल। नहीं, बकरी के बिजनेस भेलै, माछ के बिजनेस भेलै, और मुर्गा के बिजनेस, कोन बिजनेस वाला साथ देने हो? हमरा कुछो देख, नहि देले हम एकटा है। बात कह दै छियौ, बिना पाय वाला कहतौ हम्म। तब साथ देबो। तऽ बिजनेस पाइ से लगे कि बिना पाइ के बिना लगे? पाय वाला कहतौ तो साथ देबो, आ पाय लगतौ तो हमरा इच्छा के बिजनेस बिजनेस करे के। बिना पाय नहीं तो बिना पाय वाला में देबो। हाँ। तो आ दे के काम है तोर। ओहि बिजनेस में साथ देबो ने, हाँ। अखन तोरी कमा के तू एक तला घर बनौने छ ने, हाँ। ये 2 महीना में 6 तला घर बनि। 6 तला 2 महीना में भऽ जेतौ। 6 तला बिना घर। पाय वाला बिजनेस में। बिना पाय वाला बिजनेस में। कथी करबी तू एहन से? तू केला टेंशन करै छ? हाँ। तोरा अभी तोरी बाऊ कथी कमा के देलको? कहाँ कुछो देले है। नहीं देबे देलको केला हमरा। कथी देते ई? आ, कमा कऽ। बाऊ के कहि दही एहि बिजनेस में अगर साथ देलको ने, तो हाँ। तोरा 2 गो हौसली आ 10 अना के पजेब बना दे। 10 भरि के अना के नहीं। साचो कहै छै। 10 भरि के 2 गो पजेब हाँ। आ हौसली बना दो बाऊ के। एहि बिजनेस साथ देतौ? आइए या तऽ अहाँ पाइ वाला चीज में अहाँ नहीं देली एकरा साथ, आँय? या तऽ बिना पाइ वाला में तऽ देबै कि नहि एकरा? बिना पाय वाला कोन बिजनेस है नहीं रे? बिना पाइ वाला है गजब के बिजनेस। कथी बिजनेस से कह? हमरा कुछो नहीं चाही, बस हमरा जे तोरा ला इज्जत है ने, हाँ। हमरा इज्जत चाही। जे हमर इज्जत रह गेले से तोरा इज्जत चाही। तोरा ला जे इज्जत बाकी रह गेल ने, उ इज्जत के मात्रे जरूरी है हाँ। कि बिजनेस दनादन चलते। बिजनेस केन भऽ गेलै इज्जत वाला बिजनेस रे? तोरा तऽ मालूम है। हाँ। तोरा तऽ मालूम है कि हमरा ई गांव में कते इज्जत है। हाँ। कते इज्जत हमरा ला बाकी रहले से तोरा मालूम है कि मालूम है, कोई ना भालू समझे से बात है। तो हमरा ला तऽ इज्जत चाहे होना बाकी नहीं, हम्म। ता तऽ इज्जत तऽ तोरे ला बाकी है। हाँ। तो हम चाहे छियै जतबे इज्जत तोरा ला बाकी है, हाँ। ओतबे इज्जत के यूज कऽ कऽ जैसे बिजनेस करी। तऽ एगो ई बिजनेस बात तऽ सही बात। तऽ ठीक है, अब ओते अरबपति करबपति भऽ जायब तऽ ठीक है, अपन इज्जते दिअ पड़तै, दऽ देबो। दऽ देबो ने? अहाँके पाइ नहि दिअ पड़त, इज्जत दिअ पड़त। समझबही ने मैं, कही ने सरिया, कही ने बाबू, कही ने सरिया। देखियौ एनो अहाँके बिजनेस कुछो नहि- होय, एनो यै, बिजनेस, सुनू हाँ। ने, हम अहाँके कहै छी अहाँके पाइ नहि दिअ पड़त, हाँ। बुझलियै? ई जेना जेना कहैया तेना तेना कऽ दियौ, देखियौ मालामाल भऽ जायत। अखन तोरी कोनो बिजनेस सम्हारला? हाँ। बकरी के बिजनेस सम्हारला, मुर्गा वाला सम्हारला, लकड़ी वाला सम्हारला, हाँ। आय हाँ। कुछो के सम्हारला, माछ वाला सम्हारला, हाँ। खैनी के सम्हारला, हाँ। कोनो बिजनेस से सम्हारला, मगर ई बिजनेस सम्हार। तू सब बिजनेस कहिए देने छी तऽ कोन बिजनेस बाकी रह गेल बिना पाइ वाला? यह बिजनेस है जे हम करऽ चाहै छी, बस तोहर इज्जत चाही, ई बिजनेस सम्हरि जेतै। बिजनेस कथी के मालूम है? मैं मालूम है? कथी के बिजनेस हो? आदमी के बिजनेस। आदमी के बिजनेस? आदमी के दलाली वाला बिजनेस है। आदमी के बेचबी? आदमी बेचबै ना, यो आदमी के बिजनेस है। आदमी के हम बिजनेस शुरू चाहे छी। ओ एके मर जाम तू अर्जेंट भऽ गेलै। अर्जेंट वाला काम। अर्जेंट रे अर्जेंट कते कते विचार कते अर्जेंट के तऽ मुँह थोड़ दे, मुँह थोड़ देते ने। ई तऽ शुरू यार, होइ से पहिने ही भरवा लगा दै है। उ डुप्लीकेट एजेंट वाला नहीं, हम सत्तर कांटेक्ट कर लेलिए। तोरा मेन पावर मेडिकल वाला, तोरा जे उड़वे वाला से जते कंपनी हो ने, हम बात केली ने कंपनी से। देखी बढ़िया कनेक्शन मानू छियै, बहुते बढ़िया कनेक्शन। एहिमे तोर कुछ लगबे नहीं करता, तू डेराइ सकेला। नहीं से तोरा हम मरितो दम तक हमर प्राण निकल जेतै, मगर तोरा हम पैसा के देखने रे पुरवैया एजेंट के रे मुथुर देने बड़ा बात नहीं ने कर आइए। नहीं नहीं, बाबू के विश्वास नहीं तो प्राण निकल जाई ना। जब ये तो बहुत काम कर दियो। प्राण निकल जेतै मगर तोरा हम पैसा के फेरी में नहीं पारबै। एहि के मतलब हमरा कथी करऽ पड़त? तोरा साथ दिए पड़तै। नहीं साथ बिना पाय वाला में तो सोचब छोड़ दिए छोड़ा। तू साथ देबा कि नहीं? बिना पाय अहाँ के पाय नहीं लागत तो अहाँ साथ नहीं देबे बेटा के? साथ देबा कि नहीं? हमरा तबहुक बस तोहर इज्जत के काम है, तोहर इज्जत के काम है बस। तोरा ई बिजनेस में कनी शंखा लगे, अर्जेंट के देखे छे मुँह थिर दे कते आदमी। अरे 1 रुपया तोहर नहीं लगे वाला है, तैयो बाबू के विश्वास नहीं। ए, तोरा विश्वास नहीं है? हमरा कनी शंखा दियो। शंका दे तो अब हम विदेश जेबो। तू विदेश जेबी? अब हम अपने विदेश जाय वाला छियै ने। कोन देश जेबा रो? हम अपने आप विदेश जाय वाला छियै। विदेश जेबा कोन बाबा, कोन देश जेबे विदेश? कोन पाकिस्तान जा रहल छै। पाकिस्तान? पाकिस्तान जा रहल छै। कथी पाकिस्तान करै छै? पाकिस्तान हम विदेश कमाय ले जेबो। पाकिस्तान में जाके कथी करबी रो? पाकिस्तान में जाके कथी करबै? बॉर्डर पर भटका फोड़बै हम। बॉर्डर पर भटका फोड़े वाला भटका फोड़बी तो एक भटका फोड़बी के बम? बॉर्डर वह बमे समझ। हां, हम बॉर्डर पर वह बम भटका फोड़बै। फोड़बे प्राण प्राण तो के लटकले रह जेतै। जब बॉर्डर पर तो दोसर पर इंडिया वाला तो जेतै, तो ठेक दे तो पाकिस्तान जे भटका लटका दा लटक गेल लटक जेतै। हम 1-2 महीना विदेश जाके नहीं घुमल या, पाकिस्तान ने नहीं घुमल या, बहुत बात कर लियो। भेले कैले ना बहुत बात कर लिया तू। जब बाबू के विचार है बेटा पाई विश्वास नहीं है, जब बिना डौआ के इज्जत के लगा काम है वाला बेटा बाबू विश्वास नहीं। हम 2 महीना में घुर कर नहीं ले भोज कर लिया अपन। मैंने भोज कर लिया तू। ठीक है। कहिया कि बेटा मर गेलै। रे कैले ना बाजी छे तू। कहिया कि बेटा मर गेलै। हम मायने छियौ तोहर। नहीं मैं छेड़ा तो बाबू के विश्वास हो पड़ले हमर बेटा है। ये कोन दियो अहाँ कथी अहाँ सोचै छियै? कनका जब वही बेटा के मरले ना बाबू के सुखे तो बेटा मर जेतै। के दैया नहीं बोल। मगर एहि दूरा पर नहीं मरतै, विदेश जाके मरबै हम। दोसर के दूरा पर मरबै। बुझलियो पाकिस्तान में मरदा एने मरदा पाकिस्तान। चुप ना मोरा वाला बात अहाँ केला करै छियै? सोच देली कनी प्लान कर देली। ठीक है, नहीं साथ देबा तो कोई बात नहीं। अहाँ साथ दियो हमने जज कुछ। ठीक है, हमने छोड़ के देली साथ। नहीं तोर इज्जत के आए काम करे वाला तब तू बेटा के नहीं साथ देबा। तोरे ये तो नहीं तोर बेटा छिया कि नहीं छिया? तो छह जगह छह। आय? तोर बेटा छिया कि नहीं छिया? और तो बेटा जब छिया तो साथ दो। ठीक है। देबे करतै की? नहीं देबा तो बेटा मर तो। दे दो देबे, मोरा दो वाला देबे। बात नहीं कर। दो ए दे बा, अरे ठीक है, दो देली। हटा इज्जत दिया पर पैसा नहीं देबो। पैसा 1 रुपया नहीं लेबो। पैसा केतना? पैसा 1 रुपया नहीं लेबो हम तोरा से। ठीक है, तोर इज्जत चाहिए। दो देबो। आ तोर इज्जत लगा काम है। देखियो तोरा देखते देखते ये करोड़पति बन। भैया जाते हमर बेटा की बाबू के विश्वास है नहीं। हाँ, अपना भीख मांगा है तब जना। कहूं तो कहूं तो शंका देत रहो रो। ए, चुप। नहीं तोरा दौर दुनिया में एकटा बेटा है तैयो तोरा शंका दौर। कहूं तो कहूं तो उच्च दर में दे शंका। नहीं, ए, नहीं, चुप है। एकटा बेटा तैयो तोरा शंका मारे हो। नहीं ठीक। भेलै भेलै एना कर। चुप ए हमरा मांगे छै कथी एकरा से? कुछो नहीं कुछो नहीं, दुनू बाप बेटा में हम पी इज्जत देबा? हो बाप, ठीक है, दऽ देलियौ। बाप। इज्जत देला? ठीक है। दऽ देलकू तोरा सब चीज दऽ देलकू। या जे जे कहिया तू कहिया हम करबे करबो। ठीक है, मगर कनका ठीक है दऽ देबो। इज्जत देला? मैं तू खाय ला अखन दे से हम। ठीक हम है। जाइ छी खाय ला आनला, तू चुप तनी बैठ। हम खाय ला बैठल छी बैठ। खाय ला, अखन से बिजनेस स्टार्ट दे जो खाय ला। हाँ, अभी से बिजनेस स्टार्ट कर दो। मैना के बच्चा चिल्हरिया गे दूटा जाबुन गिरो, कचका गिरेबे त मारबौ गे, दूटा पाकल गिरो। मैना के बच्चा चिल्हरिया रे दूटा जाबुन गिरो। काल हम कहने रहिए, काल खुआ आयल है ना, तो काल खुआ जाए का करे जाके विश्वास नहीं भेलै मौसा। हां, काल खुआ कहलिए विश्वास नहीं भेलै। छोरा भाई काल खुआ हमर बात विश्वास नहीं भेलै ने, बाबू से बात कर। ओ गिरगिट के चाल हो तोहर बेटा के। बात ठीक है, एकटा बात की कहलियो। हां, छौड़ा साथ साथ हम ओहि काम में लगलियो। काम कथी है? हां, तो विदेश जा जे कहने चलो छौड़ा। हां, एकर विदेश में एकर ससुर अपने ससुर हो तो मौसा तोर पूरे खानदान हो जे विदेश पठे वाला काम करी छौ। उ ने की भेलै, एकर ससुर की केलकै, दुगो पितिया ससुर आ अपन ससुर कंपनी खोल देलकै विदेश में। हो मौसा, एगो हमरे गांव के मर्दावा गेलै विदेश, ओकर घर वाली विधवा बन गेली कहाँ दुनू, केहन कोनो न लीला भ जाय। ओना ओन काम नहीं ओए, तू की करबह त काम किछु नहीं। हाँ, एने एना के बैठल रहबो गार्ड के काम, गेट पर रहबो बैठल। कुर्सी पर बैठ। हाँ। हाँ, एनी बैठल रहबो आ ओनी पाइ छपाइत रहबो। समझाबो निमन जगह, समझाबो ना एकरा कंपनी दिया से कहो ना। कंपनी अपने आ मेन पावर एकर जटका सार रहे, एकर मेन पावर जटका सार खोल दे है। हाँ। आ ससुर एकर ओए उ एकर कनिया के। हाँ। सबे बाप ते बुझियो इहा इहा में लागल है, अरे पति भऽ गेलै उ सब, उएह सब कहलकै जे समधी हाँ ये बे छोड़ा त आब कोनो नहि सुधार लेते, एको लगा के ताइस हमहूँ कैस करोड़पति भऽ जाय से सोच मात्र है हमरा बुआ। देखा मौसा, तोरा मौसा कहै छौ तऽ गंगा इज्जत बुझाइय, एकरा भाई कहे में हमरा बहुत बेइज्जत फील बुझाइत रहै छौ। हमरा पर विश्वास कर। हाँ। तोरा कते पैसा कने छी? मेन पावर दिया कहल। मेन पावर कइल तोर सार हो से आ गेल झटका। हां, मेन पावर दिया कंपनी दिया कहि देला। हाँ। बस भऽ गेल। कते पाइ दिया कने छी? पाइ हम एकरा निम अथी पाइ दिया जे कहब बात, हम तऽ काम अनुसार कहली, कहली तोरा सस्ते में जाके हम एकर काम के लेल जे बात केने छियै ने, 1,65,000 रुपया कहलियै एकरा। 1,65,000? 1,65,000 कहली। देखा मौसा, एकर बात बकला तू जाय छा, देखा 1,65,000 ई कहलखिन ना, 10-20 हजार के इनका हमरा मिला दा। घटा देबै की मिला देबै, घटा देबै 2 मिनट में घटा देबै। हाँ। मगर वएह काम चेंज भऽ जेतै, मानू अहाँ 20,000 घटौलियै तऽ अहाँके जे गार्ड के काम है, अहाँके रोड फोड़े वाला काम रह। हाँ, हमर बाप कहियो रोड फोड़ रही ना, हम जाओ रोड फोड़े। हम 20,000 20,000 नहीं घटाओ तब जे कहने छी ठीक है बात छोड़, 5,000 हम अपना तरफ अपना जेबी से छोड़ देलियो। देखा मौसा उ बात छोड़, 5,000 छोड़ देलियो। हाँ। तू गार्ड के काम में जा, एना बैठल रहियो आ पाइ पंजरा में छपाइत रहतो। 1,60,000 भऽ गेलै। हाँ। सएह बात नहीं। हाँ। 1,60,000 5,000 छोड़ देलियो हटाना। ठीक है, तू अच्छा। तू कह तू कह देबा तऽ हम कोनो बात नहीं, ठीक है 160। तू तो नहीं है बात, तोरा पर तो हमरा कंगो भरोसे नहीं। हमरा विश्वास कर। तोर चाइल के न बुझे तू भरि गांव में। ठीक है। देखा मौसा, तू कहे जा हम ढौआ देबो, हम ढौआ देबो, जे करे पड़े हम ढौआ देबो, आ तू हमरा तो मौसम में कागज लगबे पड़तो, मतलब औंठा बोरे पड़तो, तोरा बात बुझ के औंठा लगेबा तो देबो, आ न तो हमरा बुते न होतो। बिना कागज के नहीं देबी से बात नहीं। अहाँ बाऊ कह कथी करबा, कथी करे कागज के औंठा पड़ला कहे बोर्ड दा तो तोरा हम सब बात कहनै छै तऽ सब बात भेलै ने। फेरो तू बोरे के बात करै छी त देख बेर घुनघुना बोर्ड छै, कागज बनौतै तऽ। घुनघुनाय कागज बनौतै। हाँ तो ठीक है ले औंठा भरि देबो। हाँ। पैसा दऽ दिहे औंठा भरि देबो। हाँ, तऽ भेलै ने। ले तू तैयारी भऽ के रख, एक काठमांडू जा पड़तै बात आ करे। परसू खुमा कहूँ काठमांडू जा पड़तौ तोरा। हाँ, हाँ। परसू काठमांडू भोरे निकल पड़तै। हाँ, हाँ। परसू काठमांडू तऽ काल्हि खुमा बाबू अबै हो, पैसा तू दऽ के छोड़ दही। तऽ हमरा सब जोरे कई आदमी सब फेर जाइ छै अथी में। 15-20 आदमी है। ए, आदमी उड़बै में कमजोर कहि दह ना, आदमी उड़बै दिया ना। देखी की है त ये तत आदमी उड़ौने है ने, तत आदमी उड़बे ही हाँ से प्लेन जे होके है ने। हाँ। तकरा समस्या बन। उ कहे ना हाथ दुखा गेल उड़बै तुड़बै त हमार कते कहै छै उड़ा दो उड़ा दो, तते उड़ना उड़बै प्लेन होके वाला के मन तकलीफ भऽ जाय। अच्छा काल्हि मौसा। भेलै ने। हाँ। 1,60,000 काल्हि। हाँ होते, तोरा ढौआ हम जेना न तेना हम तोरा पुगा देबो। होते हम औंठा मारि देबो पैसा दऽ दियै छोड़। काल्हि खुमा आबि कऽ तू ढुआ लऽ लिअ एकरा से। घरे भेट लिअ। अखन ओहि छोरा के समझा दो मौसा, औंठा छाप मारे एकरा पर बाबू। विश्वास हौ ने एकरा? हाँ, हाँ, हाँ। औंठा मारबो हम। मारतै। पैसा दऽ दियै छोड़। मार, चल। काल्हि खुमा आबि कऽ ढुआ लऽ लिअ। हाँ। भेलै ने? हाँ। तू औंठा मारे पर तो सबसे उठा काल बरन कागज के बनल तू। हां तो गोबर के बना लू, जते के उठा भरलिए ने तो सब 1.5 लाख के छले त 3 लाख के बनल, ठीक बना दै छै। बुझलिए ओ काहे रे हम काहे बना बना दे। सब पैसा कर देबो, पैसा में रखी। आ ओन केना के किना पड़तै, नहि किना पड़तै, की कर पड़तै, एहि सम्बन्धी तोरा था हमरा था। तऽ ढौआ सब हमरे लए ढौआ टेंशन उले तऽ ढौआ लग जम पैसा लग तोरा दऽ रहल छी से पैसा कर। हाँ तो मौसा तोरे पर भरोसा कर छो मौसा। ठीक है। हाँ तो मौसा सब पैसा जमा कर के तोरा दऽ देलियौ। सब पैसा आ केना के देखियौ पॉकेट मार सुकेट मार रहे ताहि दुआरे नहीं तो आइए तोरा काम करे के लेल तोरा हम आइ ऐसे मार्केट निकले छियै तोरा तऽ सब ढुआ पहिले काठमांडू पठबऽ पड़तै बैंक से। बैंक से तो बैंक से हम सब ढुआ पठा दै छियै तोरा काल्हि खुमा ऐसे जे निकलतै ने ऐसे सब काठमांडू निकलतै वैसे हम काल्हि भोरे ऐसे काठमांडू निकलबै आइ हम ई ढुआ पूरे बैंक में धर बैंक में धरऽ जाइ छी। काल्हि तू घरे रह ताले हम ई ढुआ पूरे तोरा बैंक में धऽ कऽ तोरा हम काल्हि भोरे ओते कनि विचार करिया पैसा वाला हाँ तो चीज आइए से तो बैंक में धर ला जे हम इज्जत कहली तू इज्जत हम तोरा दऽ देलियौ, इज्जत के बेइज्जत करिया। ओते के मथी रखने छियै हम ओते। हम अबै छी ताले बैंक में धर ढुआ। बड़ कहै छलै पैसा वाला बिजनेस नहि करब आ होइत होइत तक दने औंठा छाप लागि गेलै आ सगतरि औंठा छाप लगौलकै बुढ़वा। कतबो कहलकै पैसा वाला बिजनेस नहि करब, पैसे वाला बिजनेस भऽ गेलै। एहिसँ से हम आब घरे घुरि कऽ जेबै तैयो बाहर निकलबै तैयो औंठा छापतै बुढ़वाके, जे हेतै से बुढ़वा जनतै। मौसा आइ रहली काठमांडू जाय जाय वाला रहली हम सब आ उ छोड़ा भोरे से फोने न उठबी हो। भोर से फोन उठबे? हाँ। पैसा कनि पैसा तोर सबके बात हम नहीं पूछ रहल छियो बढ़िया से मौसा। देखा मौसा हम ओइ छौड़ा के हम कुछो न जानै छियो, हम तोरे भरोसा पर पैसा देले रहलियो। ओ छौड़ा कतौ दोसर लग चलि गेलै कि की भेलै हमरा बात नहि। देखा मौसा ओते बात सब छोड़ा, कर्जा लेके हम देले रहलियो ह, ब्याज लगा के आब तोरा तोरा के बात ना ब्याज लगा के तोरा दै पड़तो, हम कोनो बात नहीं बुझै छियो। ओ छौड़ा उड़ा देतो से के न उड़बे करो, ससुर के कंपनी है की होया ससुर एगो दुगो ससुर कंपनी खोले। ओकर ओकर गिरगिट जी के आदत है, देख लिया हमरा सांप बने पड़तो तो हमहू बन जबो, छोड़बो न से जान जिया। ते ने उ छौड़ा संपर्क में एबे करते नी, उ छौड़ा के ससुर अपने कंपनी खोलने तोरा उ विदेश उड़ा देतो से के ने। ओकर पूरे खानदान कंपनीए खोली हो आ भोरे से कहाँ फोन उठल को। देखा मौसा हमर माई कनित कनित अंगना भिजा देलकी है। काका हां कहले उ छोरा फोन के लेन उठबे काका? फोन उठा न उठबे, अब भिनसरे से लगा रहल छै ने, फोने नहीं लगे है, खाली व्यस्त छ कि स्विच ऑफ छ। देखला मौसा ओकर चाइल्ड ढाइल हमरा कनको नीक नहीं बुझाई हो। तोरा जते कपड़ा छले 30,000 के कपड़ा पूरे बैग में सैत उत के रखले विदेश जाइला, मगर अभी से जे ई टंकी देखो लगल काका तोरा सब उड़ा देतो से। आब हम विदेश नहीं जेबो ने, हम कैंसिल कर देली विदेश के। आब बहुत दिन हमरा बात करे त हम कंगा बतियलियो तोरा बेटा से त कथि कहे रोड बल फोड़े के है आय। हां वो हमरा त कहल के जे काम नहीं कुछो करे पड़ते काम त हम तोरा ल रहबे कर, तू त हमरा कहबे केला काम किछो न बैठल रहबो। देखा होत पैसा गिरतो से काम छले मौसा ओते बात हम सब नहीं बुझै छियो, पंचायत हम बैठबो आ न त हमर ढौआ के ब्याज लगा के हमरा दे दा। तू हम कुछो नहीं जानै बुझला, हम विदेश जाय के सीधे कैंसिल कर देलिए। विदेश जाने निक रहतो, हम जेबे न करबा। तोरा की करब पड़तै, छोरा खैन के से नरसर नरसर ओते करे ह आ विदेश पठा के हमरा की करत नहीं करत हमरा कोनो ठेकान नहीं है। ओकरा कंपनी विदेश में तोरा साथे बैठल रहबो पाई छपे तो मशीन एगो छोरा के अपने ओकर ससुर खोल देबे। छोरा के अपने जैसे गाय नेरी के ठेकान नहीं है। देखा मौसा हमरा कोनो विश्वास नहीं है, ओते बात हम सब नहीं बुझै छियो। तोरा जते रुपया देने छियो ओकरा ब्याज जोड़ के आइ तक ला छोरा फिर पाई दिय पड़त तोरा घुमा के हमरा। हां कहलिए के भैया तोरा कते लेने है? ओ हमरा से त 1,60,000 लेले रहली है। 1,60,000 हमरा से 1,80,000 तू न डालोगा। हां उ छोरा की कहो ताजमहल बना देल। ताजमहल उ छोरा बीच में हमरा कैला कंपनी तोरे कारण से कम ओछा के बिजनेस में फसल छी। ये दया भेले ये कथि से कह देखियो काकी। हां ओइ दिना हम का घरे गेल छल काका। हां अब बिहारियो भैया गेल रहा। हां कहल के तोरा विदेश जाए के हो तो हम पठा देबो के का, हम विश्वास नहीं करैत रहिए आ काका ता जबरदस्ती कागज बना के 1,80,000 रुपया गनवा देल। देख मौसी ठीक न हो तो तोरा घर में शनि ग्रह मन रहा से जान ले, तोर बेटा के कंगा सिखाबी नहीं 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 देख ला मौसा जेहने तोरा ढौआ देने छियो तेहने लहू अबै छी हमरा हमरा से बात बुझला। आ न सीधा उरी से त टेरो उरी क के हम ढोवा निकाल लेबो, से बात बुझली हा। नहीं नहीं बौआ, एहन बात परसों सब तक नहीं के बोलू। टाइम बेला, बुझलो ने? परसों तक ला देख टाइम दे मौसी, देलक। इज्जत करी छु त इज्जत करी काकी, छु। हमरा परसों हमरा तक ला। घरे हमर हमरा घर पर माइक जेने कने ढोवा लगे कने लगा बिछौना बिछा देले है। ढोवा देले आबऽ पड़तौ तोरा, सीधा बात तऽ है। यहाँ बियाह सब एना सही। नहि बाजू, देबे करतै, चलि अतै घरे की। हमर माइक कनित कनित भोरे से अंगना बिछा भिजा देले है। ये तऽ यहाँ मौसा दे देखला तोरा घर में सन्नी कर हमर राय छौ, ओहि छोरा के समझाला। हे बौआ हे, एना नहि बाजू। हमर घर बर्बाद करके धरम काल फेना बिछो, से बात बुझला मौसा। आ मौसी तो अपना बेटा के कह दिया ही तोरा घर में सन्नी कर हमर राय छौ, ओहि छोरा के तो छोड़बू ना हम जे हो। ई छोरा फेर हमरा पैसा के लफड़ा में पैर देलकै। ई बेबर गड़बड़ भऽ गेलै। छोरा हमरा फेरो फंसा देलक। ये सुनू ना, हमर बेटा भोरे से खैबो नहि कैले है। चुप, बेटा बेटा करै छै, बेटा खैबो नहि कर, नहि ओकरा आइ खिया दही, ओकरा मुसा दबाई हौ से खिया दही। ये तऽ यहाँ ई छोरा कैले ना बजै छी अहाँ बेटा चला जी है। फेरो ई छोरा हमरा पैसा के चक्कर में पैर देलक। ये, फेरो घुमा कोनो चक्कर में ना है बेटा, कतौ गेल देख। हमर बेटा ये। एकटा बात विचार कर ले। अपन के कंडीशन में ये मूड में कोनो जनियो मर सकैए, ताहि दुआरे हमरा हाथ सामने जाइ छै जनी मरे। तू सुट दो अपन काम धंधा में कर। माएंगे माएंगे माय केना। देख ऊ ने हम नहीं चाहे हम अपना हाथ से कोनो महिला के मृत्यु लिखी। सुनू ना, के तू हम जे नहीं कहै छियौ। हमरा कोनो कोनो काम भऽ सके, महिलो मरि सके, के के मरते नहीं मरते। ऊ छोड़ा पकड़ेला तो सीधा गेलो। छोड़ा घुमा फिरा के बाप के के चिंता है, हमर बेटा के तो चिंते ना है। देख हमरा तू पीत ने लड़ा की पीत ने लड़ा, नहीं तो हाथ से कुछ महिला के हमने चाहे मृत्यु भऽ जाए। हमरा पीत ने लड़ा मगर ई छोड़ हमर बेटा के का फोन लगा सुना के माएंगे। तार छाती पीत बे छाती से मुंह से निकल जाए, मगर ई छोरा हमरा पाई के फेर में पैर देलक। ई छोरा पाई नहीं देते, सब पाई हमरे तीर पड़ते। ये उठा काट के फेंक दिए की करिए, उठे मार देने छी। छोरा पकड़बै कहू त कंठ काट देबै की मुस्सा दबाई के मारबै, केना के छोरा के मारबै सेहो नहीं सोचाय। मग पकड़ेला त गेल नहीं, छोरा सीधा जेतै। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत ही। दर्शक बिन अपने सब आई झलक में देखने हेबै तऽ कतौ न कतौ हंसी लगैत हैत। देखियौ ओकर बेटा अर्जेंट केहन छलै से विचार करै, गाँव में कोई नहीं विश्वास करै छलै। जे ओकरा बाप लग कनिका इज्जत छलै रहि गेल, तऽ कहै तो अपन इज्जत दऽ दे हमरा, से ओहि इज्जत लऽ कऽ हम बिजनेस व्यापार करब। मतलब तू जाकऽ सतकर औंठा छाप मारहो आ जे पैसा होतै ओहि पैसा लऽ कऽ हम पूरे गाँव में के पैसा उठाबी। आ उठा कऽ ओ छोरा टाप ठोकि देलकै। बाउ कहै छलै बिजनेस वाला पाइ में पाइ वाला में नहि फसबो। बहु केहन घुमा कऽ अपना बाप के फंसा देलकै, चलि गेलै। एहन बेटा नहिये रहितै तब होइतै ने, तब ने कहैत रहै एहन बेटा से निपुत रे निमन। कहो केहन जेल में फंसा देलकै। एहनो एहनो अपना आरके समाज में घटना घटित रहे, ताहि दुआरे दर्शक में ने कनि हमसब होशियार बनी एहि चीज पर। आ विदेश जाइ छै तऽ कनि बेसी कर, नहि तऽ 3 बरस कहबो आ जेबहो तऽ 10 दिन में घुमि कऽ चलि अयबहो। ई घटना सब अपना समाज में घटित रहे। दर्शक में बात कहैत कहैत हमरा जाइके समय सेहो भऽ गेलै, मगर जेनाइसँ पहिने एकटा बात कहैत रहै छी जे अपना समाजमे सत्य यथार्थ घटना घटित रहै ओहिपर सीधा प्रहार रहै, ताहि दुआरे कोइ माइंड नहि करब। माइंड करबै तऽ एक बार सोचबै कि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। कहैत हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी। हस्त गुड बाय।